नमस्कार सर। नमस्कार नमस्कार। झूला रे झूला, बाहर निकल। खाली कामे कामे। हमर दीदी केना काम करै छलै, किया नहि गेलियै? आ कथी है? आय रे, भीतरी में रही छे, झुलुआ झुलो चल जाइ छै कि तिया तिया खेल। पेशेंट सब आयल है, बैठबे मुँह कान पोछि कऽ। जब या तऽ गहूँ ओहिमे कथी कर छली हम? आँय, बैठल छली, दबाइ तब के अथी करै छलै। खाली कन घोसरा क घरे में रहबे कि बहरा में रहबे? कन घोसरा करी है जिसे तो बर बर बदने हम मुँह चिर्रा। ए, ए सर, अहाँ सब अपने में खेले झगड़ा कर छी, हमरा सबके बात सुनब कि नहीं सुनब? जी, अपने के कोन समस्या छलै? जी सर, सुन लिअ, एहि लए कोरोना के वैक्सीन दै छियै अहाँ सब? सही में दै छियै? तऽ हमसब वैक्सीन लगाबै लिअ। वैक्सीन लगेबै, वैक्सीन। वैक्सीन लगेबे? Vaccine vaccine. सबके अपने वायरस से एकदम नहीं लागि गेलै। चुपाव नहीं एकरा ठीक कर ना। ठीक है, हमरा एगो उपाय है। कोन उपाय? ठीक कर जल्दी। से हटाला ही ही करैया। हां, आब खाय ठीक भऽ गेलै। कहै छी परसेंट आइल, मैं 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 करैया। अहाँके बढ़िया उपाय लगेलियै की। हां, ही करने परसेंट आइल, ही ही करैया। हां सर, ठीक छियै? गई औरी चाट लगलै या चक्के होती भऽ गेल। ठीके सर। हां, कहै है परसेंट आइल है। हमसब वैक्सीन लगाबै छी, वैक्सीन, वैक्सीन, कोरोना वाला वैक्सीन। बुझै आला नहीं, हम जा समय गेलै थुथु नहीं बिलाज का तके केना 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 तके ही गई। हाँ, बुझाइ तना केना तना खा जते बाघ है। हाँ, ओकरे हाँ। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854027065 आ 9801627065।